देबो। कथी के आ ओते तऽ एकटा है गे। पैसा आ पकड़ा गेलो ना, लेकिन मांगे ले गेल तो केन केन बात ना, बोल की करै खानो के तऽ पानि सोहो पकड़। बात छै मान ले बेसी ला भेल ने दूटा कनिए पड़ल। कनिए रे फिर ताने बात देने हे रहियै किया ना। तोर लगो खेत में धसलो। लेकिन एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के। अकरी लाज जा गे, के छी साग तोरा छी गे गे। अकरी लाज नहि छौ गे, तकी सेटा साग तोड़ि देलकै हे तकी। कनि जा दे तऽ कनि। बाप रे, साग के नीक छै गो, चट चट के तोड़ि लै छै। जाइ छियै की के नीक साग छै। एना तऽ देखतै तऽ गजबो करतै। बाप रे बाप, कते कते साग तोड़लियै। गे गे गे, ए आज एली साग तोड़े ला, कोई शरम नहि भेलौ साग ला? कथी पहिले भेलौ? ए, रुक, साग रुक, ला रुक। न। रुक, की भेलौ? तोरा जे लाज नहि भेलौ, ओना कते बेइज्जत करली? हँ, तऽ हमर घर वाला के कहली? हँ। हाँ। आ तब कते ओ साग खातिर बात करली तऽ ओहन से हम खेत करली। हाँ। हँ? आ कोरती लाज नहि भेलौ, ओना केहन करम ए, करली? सुन न, बहुत नीक साग रहौ। गे, तू बोल लए लिहे बचनी, दोसर गे, दिन। चुप। दोसर दिन लए लिहे तू। कथी लिखे बोल बचनी? ए केहन नीक से बाजै आ तू केहन बोल बच्चा के एलही लए एलही ना? तऽ एलियो ना। कोन ठीक समस्या चोरा के देना तोरा साग? कहिया? तो काटा छै हमरा खेत में कहिया? साग नहि देना छौ तऽ। कहिया? हम हमरा खेबे ने करलिए। पूछे तऽ मम्मी अपना हमरा एक मुट्ठी तोरे तऽ कलेजा फाटि गेलो। ता काटे ला फाटि गेलै। एक लाख साग मांगे ला तोरा, हम तऽ तोरी साग तोड़ै छियौ। भीड़ नो नहि रहियो तऽ कते गप कहने रहियै हमरा? भीड़ा नहि रही हमर साग दे आलो, साग नहि देखली? कहिया देलौ गे? देखली काटे तोरे में हम नहीं नहीं। चुपचाप रह। हम नहीं रोक रखले भरा दे। जा जा जो निकल। जो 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 चल जेबै साग लग तहन जेबै। नहि देबो तोरा हम साग। तोड़ लियौ, लोग के नहीं, तोड़ कोन लियौ। लोक में हैं? तोरा नहि तोड़ लियौ। गै। तोरा हम तोरी छै, हम अखनी बथुआ देखलियै साग ने, तोड़ लियौ। अखनी देखलियै ने। ए तो तोरा हम तोरी बुनने छी, बथुआ बुनने छी। बथुआ नहि छै। बथुआ साग रोक सक छै गे? कथी ले छै गे? बथुआ साग केना तोरा दै छै? चल जो तऽ मुंह तऽ नहि बेसी हमरा मूड नहि खराब कर, हमर बुझली मुंह ना? नहि खराब कर, बोली बड़ ना। बुझै छियै। ओना तऽ छोड़ देलियौ। छोड़ देलकै के? बोली ना। हम अपन थार के पड़तै, छोड़ आइ देबै। रगड़ देबो से कह दै छियौ। रगड़ दै छी बाप ना जो ई कर जो। रे। जो। कल जेबै तोर तोर साग। एक बात कह तू, हाँ। खाली पर साग बुनने छी? आ कोन साग? हाँ? हैं? परोर साग छै, अथी छै, तोरी साग छै। गै माय के माय, परोर साग हाँ छै? गे, देखने छी। मैं खेत नहीं परोर साग। देखना छी। परोर तऽ देखना छी, एक रोज तोड़े छी तऽ ए, कभी कथी के कहा कही करऽ लगै कथी तोड़ देबै रे? हाँ? कोई नहीं जात बाकी नहीं राखने कथी रही। के कहा कही? छोड़ा के छोड़ देने रहियै, सुतले उठले दुनिया के कानै छलै। हाँ? छोड़ा के छोड़ के लेलक बाड़ी उतारे ला। कथी भेल भौजी? कथी ओना खिसियाल कते छी? इज्जत उतार लकौ तऽ बुआइए आके कनिए? हैं? कथी केलकौ से? साग एक रोज साग रहे तो ले लिया एक मुट्ठी, तो कथी भेल ओकरा में? ए, तो तोरी साग भौजी, छै, ए, बथुआ की साग ओमे से कहबौ? तोड़ के लाबलिए। तोरा आर से लाथ कोन भऽ जाइ छी? नहि कहबौ तऽ ककरा कहब? देखै छी एकटा एतऽ छौ आ एकटा हे एतऽ छौ। एहन करबो काम के की? करै छी से? ओकरा मन भए गेलै भेन बथुए तथुए रे तोड़ि ना लेलकै, की हेतै? हमरो एहन मन रहै ने, हमरो रहै ने। ए बाप रे, तऽ जर जनजात के बात में ए, लगल कोन रहबी का तब कोन फड़ल हेतौ। देना दियो ना। ए बाप। आ तोरा मुनगा फड़ल रहे नहि देने रहियौ? ए, ओते उल्टा पैसी कथी के छियै से हमरा कह। तोरा नहि तरकारी डाल दियौ? ए, हैं? भौजी, कथी के आ ओते तऽ उल्टा है गे, पैसी छियै? देखी तऽ सागो तोड़ देलकै तऽ एना सुनो फाड़ लेलकै। एकरा में दुइटा तोड़ ले तोरी साग, ई बथुआ साग ए, छै। वो बथुआ साग ओने से तोड़ ए, देलक। हमरा से मांग ले रसून। हैं? ए बाप रे बाप। सुनो उखाड़ लेलक। ए, तोहर रसून छै? देखै छियै? दे दुइटा तोड़ लगो तही में एना ओ करै हरा छी। ये देलकै। एकरा में बथुआ छै? बथुआ छौ एकोटा? कथी ताकी ले दे छै? कथी ले छै? ताकी दे एकोटा। ना ताकने तऽ ओहने भए गेलै एक थारी। कोच ताकत रहै छी तुम के? कोस ताकै दे सही। हम नहि देब साग ताक, नहि साग ए, ताक दियौ। नीक वाला बात नहि। कोच ताकत रहै छी तुम के? करैत रहै छी। तोरा ए, तोड़ना छौ साग? निको झुको नहि करी, कहुना कुछो भए जेतै। बिजली यार हमर छै। तऽ भए जेतै, की करबै ये? बाप रे, निको झुको नहि करी। कोना तोड़ चल गेलै लागो। हे गे, कथी लए ओते मुँह से तरक करै छी? कतऽ लए खतै ये? तब के के रखै? 1 किलोमीटर तार ऊपर होइ छौ ठोर तोहर। कतऽ लए हेतै से? भाइ तऽ कुछो तोड़ लकै नहि। लड़ाइ करै छै। कतबो कहै छी फिर बे करलक। जकरा गाड़ पेन तकरो से बात सुनबैत रहै छी। अहाँके मुँह बहुते गाड़ की पेन यौ। भेलै? कथी ला हल्ला करै छी? साग तोड़ के भांगि देलकै। है, कोनो दशा मे राखल को की भेलै? कोनो दशा मे राखलक? मान ले देखी भैया, अपना रसून में से तोड़ लकै साग। तोरा खेत में देखी तऽ छौ एकोटा साग? दुइटा तोड़ी तोड़ लेलको, ताहि खातिर कोनो दशा नहि राखल। अच्छा ठीके छै, ओ तोड़ि लेलको, लेकिन मांगे ले गेल रहो तऽ केहन केहन बात ना बोल की करै खानो के तऽ पानि सोहो बात छै, मान ले बेसी ला दुइटा तोड़लक। फिर बात हे किया तोड़ लगो खेत में धसलो? लेकिन ए देखो पड़तौ न स्थिति। हैया, एकटा सीधा भए एतऽ के ठाढ़ रहू ने एकटा कनि, एतऽ खाना एगो के तरे ऊपरे लादले पादले छै, तीन पखिया छियै। बोल ना। मन भए गेलै खाय के। सुनै छियौ? ए बाप रे बाप, तोरो के चिन्ह भैया गो। हमरा नहि छियै, तोरा रो के छी से लेकिन पर विचार कर। एक राति भनसिया के कुम चचा दे। अपना के इज्जत लूट लेला भनसिया। देखी एते एते मुँह छूटल। अरे उ तऽ चलि गेल, हम नहि बजै आबैत छै रहियै छोड़वा पछाड़ी नहि सँ। बुझि तू तऽ केहन केहन बात बजै छै नहि नहि हम तोरा कुछो कहलियौ नहि कहलियै हम काम कए देलियौ ने काम भए गेलौ ने पानी में कह लेकिन ओहो बात नहि बुझै छौ ई कतबो आँखि दाबि कऽ कहै छै भौजी पकड़ा गेलौ ने नहि हमरा सामने तोर घोसला कथी ले भौजी हमरा में आयल कहू तोड़ तऽ लगा गेल रे कहू तऽ कहू कथी एक अरे रत्ती चल चल फटका हाँ एक रत्ती तोड़िए लेलकै हां ले जो हां बुझ ले जो आ दिन से नहीं कहीं आवे समझा नहि दे जा। बुढ़बा और बुझ अपना बेर अलग कर लैलो कहै छै कथी रे कथी रे लड़ाइ मार। ओकरा समझा दे कनि उ नहि सुर समझा पकड़े तऽ तू ही बुझबही। जा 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 जा। हाँ ओकरा हम ही समझा दे कहलियौ जे मानि चलू ले ना, छोड़ दियौ ना, अपना चलिए बौआ के दूध पिया दियौ पहिले जन जन जा जा उठा पैची कर दी कथी से ले हेतै एक ठिना उ रहे छोड़ा ओहन बुधियार छै जे उ चोरैयो के कनि दूध नहि ले कटवा कनी में कनी हम की कर एक मुट्ठी सागे तोल के बुनना तऽ नहि रहै अपने जनमल रहै ने ना ओकरा उ सोखा के मजा उठा लिया हमरा बेइज्जत कर दे तै खातिर बेइज्जत ई कर कोनो बेजत भेलै गाम समाज मे रहै कि यार बेजती भौ नहि जाय भेलै जिए ते एक रति एक रति बात अब बुझे कहिए देलकै उ छोट छै उ नहि बुझलकै आब ओकरो कहि देबै जरूरी नहि छै हां उ मौका के फायदा उठा लिया मौका के फायदा उठबै छै से बात उ नहि बुनना रहै पानि उठे एहिमे पटेना नहि ने छी ना पटे तक उ अपने जनै हाँ, छै समझे वाला बात अछि छोड़ आप समझा देलियन चल गेली बेसी बात नहीं करना एक चाहिए तऽ ओहो छोड़ा जे छै से राम अपना खेला बहुरिया के नहि हटै छै ए, छोड़ा छोड़ा की कहै छी गो ठीके तऽ कहै छियौ थोड़ा थोड़ा कहै छी तऽ हमरा बर्दाश्त हेतै तऽ तोरा बुढ़वा ले कहबौ। चल जाइ छी एक मिनट बाद एकटा बुझी तऽ अखनी तऽ नहि छै हमर भैंसिया नहि छौ ओहि दिना एक कहलकै भौजी कहना रह तऽ हम कनखी मटकी मारि कऽ पनी मे पठा हम दए देलियै आली पठा देली तऽ तहू बात के तू सुर नहि पकड़ै छह कतबो आँखि दाबै छै भौजी तोड़ि लेलकै तऽ की हेतै नहीं तोड़ि लेलकै तऽ की उ हेतै बात नहीं छै ओना से भैया ओकरो आबै रहै छल कहै का ई जे चलि गेलो तऽ ओहि दिना तू तोहा हम तोहा ने कहली जे एगो अखनी अनमा तऽ गेलो हँ आ ताबे तोहर बहुरिया कते बात घोघे तर सब बजै घर छलै जनी जाइत ओते कते घोघे तर सब अदारे छोड़ गेलो दुनू तोड़िए भाई देलकै। एकर गलती रहै जे मांगि लेना रहै ओहिठिना ताहि दुआरे मारने हम जा नहि रहै किछो तोड़ना बजलियै नहि रहै लेकिन आइ तोड़ि लेलकै लेकिन ओकरा तऽ दए हां एलियै वएह मौका के चोखा उठा लिया तब तू कहली तऽ छोड़ देली कोन जरूरी कहा के जब हम अब तो अपना जोका मानिते छौ तोरा तऽ भनसिया से कोन वएह लेना गप ओकरा कहलियै उ तऽ पटेना रहै तकर अरे जोर जोर बुद्धि जाय के कमी बात छै नहीं लेबै आ उ यदि बुद्धि के ओकरा कमी छै बुढ़वा हमे यहाँ के कहलू भौजी एको दाइ नहि लिअ नहीं नहीं हम कहली बुझि कहै छै यार लेकिन हमर भनसिया कनि छै कनि मेहनत केना ए रहै बुझि नहि, कहै नहि, छी तो उ तऽ जते भूत छ ने ओकरा तऽ गतर गतर बुद्धि छै तोरा बेच देतो तू ने जत लड़ाई कर तो उमर नहि छै भैया हां उमेर से तऽ नहि हमरा छै बुझल उमर वएह छै। 15 16 बरस से लगातार दूटा धिया पुता भए गेलै हँ, ने ताहि पर कनि हेल गेल। एकटा छै ऊपर मे एकटा तर मे अनार के जूस खियाइ दे मोटो आगे आब की करबै तऽ एहिना होइ छै गरीब आदमी लेकिन कहाँ कही नहि कह एक रति कहि देब कहि देबी अपना से तऽ बुझि जेतौ एकटा गप बुझि ले भैया अच्छा हम ही कहि देबै बाबू हे रह ने, तू देखो की कहबी? बूढ़ गाय के लेरू हमरा लोग कहै छै ने गो हां कहै छै कथी लए कहै छै तऽ तोरा बुढ़ारी मे भेलियो तै की दुआरे। करबी रे, लोक लेकिन हमर भनसिया पुरहिया छियै मान हँ तऽ ओ ओहिमे लादले तीन पड़लै। पखिया गप भैया, बाप की बात लाटे नहि छोड़ै छै गो की बाजी नहि ओहो बात ठीक रहै ओकरा ओकरा नहि किछो तू तऽ छै ठीके छौड़ा। कहै छियौ तू तऽ छै अरे छौड़ा, तोरी नहि माँ। बुझै छै। ओकरा जे छोड़ि दिए हमहूँ जे फ्री तू भए गलत जाइए। मतलब ओकरा छोड़ि देबी नहि मतलब कहै छौ नहि एक तऽ नहि बुझै छी तू ए हँ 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 क्रिकेट के पूरे टीम भैया तैयारी भए जेतै ए कनि ढील दए दे ए ओकरा छोड़ि दे साग ताग खा दे जते तोड़ खेतै पीतै कथी हेतै ए बुढ़बा गौ काका ओकरा कहियो कनिया तोड़ कहि देलियै बादामो तोड़ के दे दे लगल नहि नहि से कथी रे, बैल नहि नाश करबै नमस्कार हम राम खेलान हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै नमस्कार।